एहि बच्चाके देने रहथिन आ ओहि मंचपर जते मंत्री रहथिन एहि बच्चाके देखिते सब किछु ने किछु पुरस्कृत केने रहथिन। तऽ अहाँ से हमरा दिस विधायक जी की तरफ से 1000 रुपया, मंत्री जी की तरफ से 4000 रुपया। राखी कुमारी के बहुत बहुत धन्यवाद। माननीय मंत्री श्री संजय कुमार झा जी प्रतीक चिन्ह दऽ रहल छथिन आ सब गोटे किछु ने किछु ओकरा आर्थिक सहयोग केलखिन हेँ। सर सर सामने सामने स्टैंड। माननीय मंत्री जी 3000 टका देलखिन हेँ। मुसारी स्टैंड सर सामने। गोपाल जी कितने हैं? आओ हम काल में, कोरोना काल में जे कबीर सेवा संस्थान काज केलक है, जतेक जतेक लाश छलिया हॉस्पिटल में, जकर परिचित जकर सर संबंधी नहीं उठा के लऽ जाइ छलै, तकरा कबीर सेवा संस्थान जाकऽ दाह संस्कार केलक एकमी घाट में, मुक्तिधाम में। आ ततबे नहीं केलक है, ओकर सबके अस्थि संचय जी अपने नहीं एला है, नवीन जी अपने नहीं, हुनका अध्यक्ष सेक्रेटरी आयल छथिन, हुनका से आग्रह जे अहाँ सब अभी नहीं अपने ई सब जे काज केलनि है से काज कम करै। आप आगे बढ़ा कर नीचे से घुमा लेते हैं। ए सचिन, सचिन जी उधर जाइए तो उस साइड, उस साइड, उस साइड से थोड़ा इस साइड हो जाइए। इधर फ्रंट देखिए, फ्रंट। हाँ, यहाँ देखिए तो इधर। दोसर मिथिला विभूत सम्मान मैथिली मंचक स्टार गायक श्री माधव राय जी, मैथिली मंचक स्टार गायक। जनक जी से आग्रह करबे हैं, डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक। और तेसर मिथिला और सम्मान पत्र के लेखक आ वाचक डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक प्रवीण जी के। कनी परवीन भाई आगू अबियौ यौ, परवीन भाई आगू अबियौ। मिथिला विज्ञान महाविद्यालय में कार्यरत निर्भीक पत्रकार, मिथिलाक्षर प्रचार अभियानी, विद्यापति सेवा संस्थान एवं अंतरराष्ट्रीय मैथिली सम्मेलन भूत सम्मान सह सम्मान पत्र, सम्मान पत्र। आए न करिए। और द्वितीय पुरस्कार पेंटिंग का फोटो लेना। डॉक्टर इंदिरा झा अपन माता श्री स्वर्गीय सुशीला देवी के स्मृति में देलथिन हैं, वो मीरा देवी मधुबनी के। आ प्रथम पुरस्कार वैद्य गणपति नाथ झा अपन माता जी। पीछे पीछे कैमरा के ले रहे हैं फोटो। जिम के लो ना मसारी, जिम करो। अच्छा बात है। और जाहि दिन हमसब ई दुनू काज कऽ लेब, मैथिल मैथिलीके केओ पछुआ नहि सकै छै। तेँ आवश्यक छै कि घरमे हर व्यक्ति अपन बाल बच्चाके सङ्गे मैथिलीमे बाजत और मिथिलाक्षर जे देवनागरी लिपिमे जे ओकर पढ़ाइ होइ छै से नहि भऽ कऽ मिथिलाक्षर लिपिमे एकर पढ़ाइ होइ, सबसे जरूरी इएह आवश्यक बात छै। हमर किछु आवाज किछु गड़बड़ अछि, ताहि दुआरे हम एतेक कहि कऽ अपन बात समाप्त करै छी। धन्यवाद। ताहिके लेल सेहो हम हुनका धन्यवाद दैत छियनि। हमरा सभक मंत्री, जल संसाधन मंत्री जी मंच पर उपस्थित छथि। हमसब अखन विधायक बनलहुँ, लेकिन एहिसँ पहिले हम विधान जिला परिषद रही। लेकिन जखन हिनका लग हम जाइ छी कोनो काम करऽके लेल, कोनो काम लऽ कऽ, तऽ माननीय मंत्री जी सौहार्द आके बैठा कऽ बात करै छथि। आओर अखन तक जल संसाधन मंत्री छथि। हमरा हायाघाट विधानसभामे दूटा भारी समस्या, एक समस्या जल के निकासी के आ दोसर समस्या हमरा सबके अशोक पेपर मिल केना चालू हुए ताहिके लेल माननीय महोदय मंत्री जी से हम आग्रह करै छियनि कि हम एकटा बैठक हमसब केने रही। माननीय शहनवाज जी जी छथि हमरा सबके उद्योग मंत्री जी, हमरा सबके बैठक लगभग सफल भऽ गेल। हमरा मंत्री जी के हम चाहै छी कि एहि कार्यक्रममे हमरा सबके सहयोग मिलाके मिलय और पेपर मिल अशोक पेपर मिल नहीं चले, लेकिन कोनो दोसर कारखाना वहाँ पर लग जाए, यह आग्रह हम आइ मंच के माध्यम से अपना मंत्री महोदय से हम करै छियनि। और अंतमे अहाँ सबके पुनः अपना ओर से हम नमस्कार प्रणाम करैत अपना बारी पर हम विराम विराम दै छी। जय मिथिला, जय मैथिली। हम सब आदमी के सबसे पहले तऽ हार्दिक अभिनंदन करै छी, अहाँ लोकनि के वंदन करै छी, अहाँ लोकनि के चंदन करै छी। एहि मिथिला के भूमि पर आइ एहि मंच बाबू कहलनि हँ जे 50वां पर्व समारोह जे हमसब एहिठाम मनायब ताहि लए आइए निमंत्रण देलनि हँ। हम अहू लए हिनकर अभिनंदन करब जे आदरणीय बैजनाथ चौधरी बैजू जी 1 साल पूर्वमे अपन प्रोग्राम तय करै छथि और हम तऽ कहबनि जे एकरा एतेक बढ़िआँ करू जे दरभंगा राज मैदान तऽ हमरा इच्छा छल हन जे अंतर्राष्ट्रीय खेल मैदानमे हम लगातार लागल छी, लेकिन ओहि अंतर्राष्ट्रीय अघोषित मैदानमे सम्पूर्ण देशमे जे मिथिलाके लोक वास करै छथि सबके एहि मंचके माध्यमसँ हम हकार देब जे आब तऽ दरभंगामे एहिठाम तऽ हवाई जहाज भी भेट गेल और हवाई चप्पल पहिरके लोक जे हमर देशके नव भारतके विश्वकर्मा कहै छथि नरेंद्र भाई मोदी, जे मिथिला के लोग हवाई चप्पल पहिर के हवाई सेवा करे और हम कहने रही जे हमरा आशीर्वाद बनेने रहू हमरा पर, हम अहाँके धिया पुता छी, अहाँ निश्चित रूप से विश्वास राखू। पिछला मंच पर कहने रही एक एकटा काज एहि मिथिला के जतेक रास अखन बाकी बचल है एहि सबके 5 साल आबैत आबैत अहाँ लोकनिके हम हिसाब दऽ देब और अहाँके लागत जे ई मिथिला आजादी के जे 75वां हमसब वर्षगांठ अमृत महोत्सव के रूप में मनाबऽ जा रहल छी से आबै वाला 5 वर्ष में एहि दरभंगा और एहि मिथिला के नक्शा चेंज कऽ के हम देखायब। बंधुगण, आशीर्वाद बनल रहत। हम अहाँके कहल एलहुँ हँ जे बाबा विद्यापति के मंच पर हम अहाँ लोकनिके कहने रही जखन एहिठाम शिलान्यास भेल छल हन ताहिसँ पूर्व अखबार वाला के हम बजा के प्रेस कॉन्फ्रेंस कऽ के कहने रही जे एहि विद्यापति के नाम से दरभंगा के एयरपोर्ट बने और हमर बिहार के सरकार दुनू सदन से पास कऽ के देलनि हन और आदरणीय प्रधानमंत्री देश के यशस्वी प्रधानमंत्री से बारम्बार हमरा मौका भेटैया भेटऽके तऽ हम कहलियनि हन जे बाबा विद्यापति के नाम से जल्दी से अहाँ कैबिनेट करी और दरभंगा एयरपोर्ट के नाम जे अंतरराष्ट्रीय हवाई अड्डा बनत एकर नाम बाबा विद्यापति एयरपोर्ट बने। एहि विद्यापति के नाम से जल्दी दरभंगा में दरभंगा एयरपोर्ट के नामांकन हैत। हम लागल छी जे दरभंगा के एम्स आदरणीय मुख्यमंत्री जी से हमरा भेंट भेल, हम कहलियनि जे आदरणीय प्रधानमंत्री जी 1 साल पहले 1264 करोड़ से 750 बेड के वास्ते कैबिनेट का देलनि हन। आब अपने यदि अपना कैबिनेट से 200 एकड़ जमीन कैबिनेट कऽ के भेज दै छी तऽ आब ओ दिन दूर नहि हेतै जे उत्तर बिहार के 8 करोड़ लोग के वास्ते आबै वाला कै जेनरेशन के वास्ते दरभंगा एम्स के निर्माण हेतै और नेपाल के 14टा जिला भी उपकृत हेतै और पश्चिम बंगाल के 6 जिला के लोग के दरभंगा से उपकृत है जे स्वास्थ्य विभाग में दरभंगा डीएमसीएच के पास में neuro heart cancer Harinath Mishra ji जी जहिया बनौलनि तहिया से जे बचल रहि गेल ताहिठाम आइ दरभंगामे लोक एहिठामका लोक एम्स पर इलाज करत और एकर लाभ दरभंगावासी तऽ लेबे करत और पूरा संपूर्ण मिथिलावासी ले। एक बात हम हर मंच से कहै छी लोकके जे मिथिलांचल शब्द के उपयोग हम सब नहीं करी। ई एकटा साजिश भेल छल, एहिठाम मिथिलांचल कहि के सीमांचल के गठन कयल गेल और ओहिठाम कोशियांचल के गठन कयल गेल। एहि मिथिला के जे खंड खंड टुकड़ी में बांटल गेल, नहीं, ई हम मिथिला उत्तर बिहार बाबा बासुकीनाथ तक हमर क्षेत्र मिथिला है। एहि मिथिला के आदरणीय श्री अटल बिहारी वाजपेयी मैथिली अष्टम अनुसूची में शामिल करें। आइ मिथिला के बच्चा आईएएस, आईपीएस, बीपीएससी, यूपीएससी में फेस करे छै। गंगा फर्स्ट कऽ रहल है। 5.5 लाख लोग एहिठाम से सफर केलक हन। एहिठाम 150 करोड़ के भारत सरकार से सुपर स्पेशलिटी अस्पताल बनि रहल हन। बहुत जल्दी अगिला मंच पर आयब, ताहिसँ पहिले ओहिठाम न्यूरो, कैंसर, हार्ट तमाम विभाग के डॉक्टर आबि के बैसल छथि और ओहि 150 करोड़ के सुपर स्पेशलिटी अस्पताल के ओकरो उद्घाटन हैत। ताहिके वास्ते हम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी के कहलियनि हन, अहाँ मिथिला चली, मिथिला जतेक पाछू पड़ि गेल हन, अपने तऽ कोसी पर रेल महासेतु दऽ के मिथिला के जोड़े के काज केलहुँ हन। वाजपेयी जी निर्मली भपटियाही देलनि, भाई निर्मली भपटियाही से मिथिला जुड़ल हन। तहिना आइ मैथिली वाजपेयी जी देलनि तऽ सीबीएसई कोर्स में, सीबीएसई कोर्स में मैथिली नरेंद्र भाई मोदी देलनि और आदरणीय बैजनाथ बाबू जे पाग से सम्मानित केलनि हन, एहि पर डाक टिकट जारी करे के काज आदरणीय नरेंद्र मोदी जी केलनि हन। भारत सरकार में मिथिला के पाग पर डाक टिकट जारी भेल हन। बंधुगण, हम अहाँके कहऽ चाहै छी जे मिथिला के आइ बहुत तरहक विकास एहि देश के एहि राज्य से 9टा रेल मंत्री भेला, लेकिन आइ नरेंद्र मोदी के नेतृत्व में दरभंगा समस्तीपुर 1600 करोड़ के लागत से दोहरीकरण के काज भऽ रहल हन। ओ डेवलपमेंट के मुद्दा पर दऽ रहल छै, विकास के मुद्दा पर दऽ रहल छै। और राजनीति में अगर ई चर्चा में आबि जाय बात तऽ निश्चित रूपसँ ओहि क्षेत्रके, ओहि एरियाके भविष्य सुधरैवला छै, सुधरि रहल छै। कियाकि जे केओ हमसब बजलियै हँ ओ कतहु ने कतहु एहि एरियाके, दरभंगेके बात होइ छै। हम कहै छियै लोकके जे भाय हम अपन गाँवसँ चलै छी तऽ हमरा लगैए 45 से 50 मिनट दरभंगा एयरपोर्ट अबै, 50 मिनटसँ 51 मिनट नहि लगैए। लहेरियासरायसँ केओ जेतै दरभंगा एयरपोर्ट शायद ओहिसँ बेसी टाइम लागि जेतै जते काल हमरा अपना गाँवसँ अबैमे लगैए। तऽ एकटा ई एयरपोर्ट बनलासँ, एयरपोर्टके चर्चा एहि दुआरे हमसब करै छी जे ई तऽ जीवन तऽ अबैत जाइत रहै छै, ई तऽ जेनरेशनके लेल चीज भऽ गेल। और ई एकटा एयरपोर्ट सिर्फ लोकके गेनाइ एनाइ सिर्फ नहि छै, पूरा एहि क्षेत्रके आर्थिक स्थिति जे छै, कियाकि हमरा सब एतऽ ओतेक महत्व आर्थिक सांस्कृतिक, हम कए बेर बजू अब कहलियै, सांस्कृतिक काज पर रहलै, लेकिन इकोनॉमिक डेवलपमेंट क्षेत्र को होय, इनकम लोक के बढ़े, जेबी में पाइ आबे, एहि पर बेसी ध्यान नहीं जा सकै। ई एकटा एयरपोर्ट पूरा का पूरा एहि एरिया के अगिला 5 साल में, 7 साल में निश्चित रूप से पूरा एरिया के सिर्फ ई एनाइ गेनाइ के तऽ ट्रैवल के लेल छै बहुत अथी, लेकिन एहि पूरा क्षेत्र का आर्थिक गतिविधि के रूप बदलि जेतै। हम तऽ देख रहल छी कएटा एयरपोर्ट उड़ान स्कीम में बनलै आ कएटा एयरपोर्ट बंद भऽ गेलै, बंदो भऽ गेलै, नहि चलि सकलै और ई नंबर 1 एयरपोर्ट भऽ गेल आ एकर चर्चा देश दुनिया में भऽ रहल छै। तऽ हम तऽ इएह आइ राजनीतिमे हम तऽ कए ठाम बाजि कऽ जाइ छी मंच पर, पता नहि एकर की इम्प्लीकेशन होइ छै जे भाय राजनीतिमे हमसब तऽ कते पावरफुल लोकके देखलियै, एलथि चलि गेलथि, कतेक पावरफुल लोक सब राजनीतिमे जिनका जनता बहुत समर्थन देलकै, बहुत किछु करैके क्षमता रहनि हुनका हाथमे, बहुत किछु कऽ सकै छलै, लेकिन मौका चुकि गेलखिन। राजनीतिमे तऽ जे मौका भेटै ओहिमे जे काज कऽ के गेलियै ओ काज तऽ आइयो हमसभ ललित बाबूके नाम लै छी। कहिया मरलखिन? 1975, 25 आओर 21, 46 साल भऽ गेलै। 46 सालमे मिथिलामे एखनो हमसभ नाम लै छियै, कोनो नीक बात डेवलपमेंटके बात होइ छै तऽ ललित बाबूसँ कम्पेरिजन होबऽ लगै छै। 46 साल एक दू जेनरेशनके बाद भऽ गेल। एकर मतलब काज नहि मरै छै, ओ लोकके बीचमे रहि जाइ छै जे काज कऽ के जाइ छै। 2020मे जे सरकार बनलै ओ बिना मिथिलाके सरकार नहि बनितै। मिथिलेके वजहसँ सरकार छै जे एखन पटनामे देख रहल छी, एही दरभंगामे, एही मधुबनीमे, एही सुपौलमे, एही समस्तीपुरमे सीट भेटलै तऽ सरकार बनलै एन डी ए के, नहि तऽ मामला तऽ स्लिप भऽ जैतै। अगर दरभंगा मधुबनी नहि सपोर्ट केने रहितै तऽ मामला स्लिप भऽ जैतै। एकर मतलब एहि सरकार पर मिथिलाके बेसी अधिकार भऽ गेलै काज करबैके मामला। आ जे विभाग हमरा मुख्यमंत्री जी देने छथि, हम पहिले कहलहुँ बेसी बात की कहब, लेकिन ओ विभाग बहुत इम्पोर्टेंट विभाग छै, ओ छै जल संसाधन विभाग। और खास कऽ कऽ मिथिलाके ई क्षेत्र जे छै, अगर वाटर मैनेजमेंट बाढ़िके कए बेर चर्चा होइ छै, आ एहि मंचके माध्यमसँ हम जरूर चर्चा करऽ चाहै छी, सारा रोड, सारा बिजली, सारा काज भऽ जेतै, एयरपोर्टोमे अगर ठीकसँ अथी नहि हेतै तऽ पानि घुसि जेतै, बाढ़िके से प्रकोप रहै छै। तऽ जाबे तक बाढ़िके स्थायी निदान नहि हेतै, मिथिलामे जतेक चीज हमसभ सोचै छी, एग्रीकल्चरमे, कृषिमे बदलाव होइ, इन्वेस्टमेंट आबै, उद्योग लगै, प्राइवेट यूनिवर्सिटी आबै, जतेक परिकल्पना करै छी, लेकिन ओ पानिके मैनेजमेंट। हम कुशेश्वर स्थानके चुनावमे रही, हमहूँ एते अंदर घुसि कऽ नहि देखने रही। पूजा करै लए जरूर जाय, एक आध गाँव जरूर गेल रही, लेकिन बहुत अंदर नहि गेल रही। आ एहि बेर जहन देखलियै तऽ देखलियै की स्थिति छै ओहि कुशेश्वर स्थानके अंदर, जे 6-6 महीना जतऽ पानि रहै छै, एही एही दरभंगा जिलाके जगह छै। तऽ एकर परमानेंट निदान होइ, आ कियाकि परमानेंट निदान बिहारमे रहितै तऽ भऽ गेल रहितै, कियाकि सबटा नदी नेपालसँ अबै छै आओर नेपालमे ओकर सॉल्यूशन नहि जाबे तक ओकर रास्ता नहि निकलतै, ओहिमे हमसब ईमानदारीसँ कोशिश कऽ रहल छी। पहिलैयो प्रयास भेल रहै, लेकिन 2-3 टा चीज जरूर चर्चा एहि दुआरे कऽ दै छी कि ई 8 करोड़ लोकसँ जुड़ल बात छै। आबि गेलै आब मिथिलाके ई स्पीडके केओ रोकि नहि सकै छै, जे स्पीड पकड़ि लेलकै हँ मिथिला। आ ओहिमे एकटा इम्पोर्टेंट काज छै जे फ्लड मैनेजमेंटके, वाटर मैनेजमेंटके, ओहिमे हमसब चाहे ओ नया टेक्नोलॉजी होइ, नेपालसँ बातचीत होइ, भारत सरकारमे, कियाकि ओ अन्तर्राष्ट्रीय मुद्दा छै, ओहूठामसँ बातचीत होइ, ओहिपर हमसब कोशिश कऽ रहल छी। हमरा लगैए, हम तऽ हिनको सबके आग्रह करबै कि सबके जे तराई क्षेत्र छै नेपालके, मिथिले क्षेत्र छै, सबके जुड़ाव छै ओहि क्षेत्रसँ, सबके लगाव छै। हम पहिले कहलहुँ जे इहो आवश्यक एकटा चीज छै, तऽ ओहो प्रयास करबाक चाही जे कनि सहमति एहि चीज पर बने। हुनको फायदा छै नेपालोके, आओर जे उत्तर बिहारके खास कऽ कऽ जे मिथिला क्षेत्र छै तकरो फायदा छै। आओर हमसब एकटा चीज इम्पोर्टेंट कऽ रहल छी, ओ छै नदी जोड़ो। सिर्फ भाषणमे नहि, प्रैक्टिसमे शुरू भऽ गेलै। आओर एकटा मिथिलामे हमसब नदी लैके प्लान कऽ लेलियै। मुख्यमंत्री कहलखिन जे एक नदी लीजिए, अगर वो सक्सेसफुल हो जाता है फिर आगे हम लोग काम पर जाएंगे। ओहिपर स्टडी शुरू भऽ गेलै हँ। हमरा ख्यालसँ फरवरी मार्च तक ओकर रास्ता निकलि जेतै। आओर एकटा नदी जे हमसब जे 2टा नदी जोड़ैवला योजना छै, तऽ ओहिसँ किछु ने किछु बाढ़िके प्रभाव कम हेतै, ओहिपर काज कऽ रहल छी। दोसर एखन चर्चा भेलै, कए बेर हल्ला भऽ जाइ छै अपना तऽ जे की कहै छै, कौआ कान लऽ कऽ चलि गेल, सेहो रहै छै कए बेर। ई नहि देखै छी ओहिमे मिथिले मखानाके नामसँ ओ चीज छै। आओर जहन अहाँ टैग लै छियै मिथिलामे कोनो चीजके, जेना कतरनी चावलके टैग छै, बहुत चीजके टैग होइ छै, तऽ ओ भारत सरकार फेर जहन बिहार सरकारसँ पठा दै छै कागज पत्तर कि भाइ मखाना मिथिलेके चीज छियै, 80% लोक एहिठाम उपजबै छै, एकर एकटा इतिहास एते लम्बा छै, तऽ तहन ऑब्जेक्शन छपै छै जे देश आओर दुनियामे किनको ऑब्जेक्शन अछि तऽ अहाँ एहिपर ऑब्जेक्शन दऽ दै छी, ओ फॉर्मेलिटी छै। आ नहि भेलै तहन फॉर्मली ओकरा टैग भेटै छै, तऽ ओ ऑब्जेक्शन जल्दिए ओकर छपैवला छै। तऽ मिथिलाके मखानाके टैग से भेट जेतै। आओर खास कऽ कऽ मिथिलाके एहि क्षेत्रमे हमर माननाइ अछि जे एजुकेशन शिक्षा एकटा बहुत पैघ, हमरा बीचमे बैसल छथि शशिनाथ बाबू, हम तऽ कए बेर की व्यवस्थित भऽ सकै छै, किया नहि एहि यूनिवर्सिटीके टैग करै छै। दुनिआमे जर्मनी वगैरहमे रिसर्च होइ छै संस्कृत पर। कहलथि नहि, एहि काजके हमसभ मूव करै छी, जतेक ओकर डॉक्यूमेंट छै से रिकॉर्ड बनि जाय। तऽ हम तऽ इएह चर्चा करै लए एलहुँ, हम बेसी अहाँ सबके आओर कार्यक्रमके बीचमे बाधा नहि बनब, जे हम सब गोटे एक उद्देश्यसँ काज कऽ रहल छी जे मिथिलाके एहिमे कोनो कन्फ्यूजन नहि रखबै। कए ठाम हमसब देखै छी ई बात ओ बात, कोनो कन्फ्यूजन नहि छै। जतऽ मिथिलाके विकासके बात हेतै, जतऽ मिथिलाके डेवलपमेंटके बात हेतै, ओहिमे हम सब गोटे एक प्लेटफॉर्म पर छी। आओर मिथिलाक्षरके बात करब, कियाकि अष्टम सूचीमे आइ काल्हि तऽ एहन एहन आई.ए.एस हमरा भेट रहल अछि जे हरियाणाके रहैवला छै, मिथिलाके नहि छै। हरियाणाके रहैवला ओ मैथिली सब्जेक्ट लऽ कऽ आई.ए.एस कऽ रहल छै। एहनो लोक सब आबि रहल छै, मैथिली पढ़ै छै। तऽ ई प्रारंभिक शिक्षामे आब ओकरा डिफाइन करऽ पड़तै जे अहाँ फिजिक्स आओर मैथ्स तऽ नहि मैथिलीमे पढ़ा सकै छी, हमरा जे बुझाइए, लेकिन प्रारंभिक शिक्षामे मैथिलीसँ पढ़ाइ होइ, ओहिमे सरकारमे निश्चित रूपसँ एकटा माइंडो बनलै हँ। पछिला बेर हाउसोमे ई बात आयल रहै, लेकिन मैथिली भाषाके एकटा सब्जेक्ट आब ओ वैकल्पिक हेतै या ओकर जे तरीका हेतै ओ होइ, आ ओहीमे मिथिलाक्षर। हमरा तऽ कएटा विद्वान भेटलथि हँ जे मैथिलीके प्रोफेसर छथि, हम पुछलियै मिथिलाक्षर अबैए तऽ नहि सिखलियै। मैथिलीके प्रोफेसर पढ़बै छथिन, शशनाथ बाबू पढ़बै छथिन, प्रोफेसर छथिन, 1 लाख दरमाहा भेटै छनि, लेकिन मिथिलाक्षर अबै छनि से हमरा कएटा एहन भेटलै तऽ हुनको मिथिलाक्षर नहि अबै छै। तऽ मिथिलाक्षर केना हमसब ओकरा बढ़ेबै जे कमसँ कम ओ जिन्दा रहै मिथिलाक्षर, नहि तऽ ओ डेड भऽ जेतै। ओहि वास्ते निश्चित रूपसँ प्रारंभिक शिक्षामे मिथिलाक्षर जे कमसँ कम ओकर स्क्रिप्ट जे छै ओ लोक कमसँ कम नामो लिखनाइ हमसब मिथिलाक्षरमे सीख ली। हम अपनो प्रैक्टिस शुरू कयलहुँ जे भाइ अपन नाम तऽ मिथिलाक्षरमे लिखी हम, तहन जे हम दोसरके जे भाषण देबै हम ओहिसँ पहिले अपने नहि सिखबै तऽ हम बजबै की? तऽ हम तऽ प्रैक्टिस शुरू कयलहुँ कि नहि, अपन नाम तऽ कमसँ कम हम जरूर सीख लेब जे मिथिलाक्षरमे लिखी। तऽ ई प्रयास जे मिथिलाक्षरमे ई होइ, ओकर पढ़ाइ प्रारंभिक शिक्षामे होइ आओर मैथिली कमसँ कम प्रारंभिक शिक्षासँ पढ़ाइ शुरू होइ, ई हमसब जरूर एहि सरकारसँ प्रयास कऽ कऽ मुख्यमंत्री जीसँ आओर जे कैबिनेटमे डिसीजन लेबाक हेतै एकर हमसब प्रयास कऽ कऽ जल्दी एहि पर काज करबै। हम बैजू बाबूके